नमस्कार। नया साल 2022 का सब भाई बंधु का बहुत बहुत शुभकामना। जे जानै छी, जे नहि जानै छी, सबके बहुत शुभकामना दऽ रहल छी जे अहाँ सबके ई साल बहुत अच्छा रहत ग। तऽ आइ नया सालके दिन छै, तऽ एहि नया सालमे बहुत लोग अपन अपन पिकनिक मनबैया। तऽ ओहो जा रही है, पहिने लगबऽ दिअ कनि चेन, ठंडाके मौसम अछि ने। ओहो, कनि कानमे लगा लै छी। जा रही है, ई रही दियौ। तऽ अहाँ सबके हम मिला रहल छी जे कुछ पार्टनर रहै छै, पिकनिक मना रहल छै ग, तऽ कुछ एन्जॉय कर रहल छै ग। तऽ आओर मिलबै छी एकरा सबसँ हम। अहाँ सब देख सकै छियै, एतऽ दूगो पार्टनर अछि ग, जे नया सालमे कोन सिखाबै देख रहल छी। अहाँ सबके समक्ष दूगो पार्टनर मछली बना रहल अछि ग। अहाँ सबसँ रूबरू करा रहल छी ग जे की उपलक्ष्यमे आओर किन हिसाबसँ ई नया साल मना रहल अछि ग। हाँ, तऽ अहाँके की नाम भेल? हाँ, हमर नाम पूछै छियै? एम्हर देख के बताबियौ। हाँ, हमर नाम पूछै छियै? अपने नाम कहबै कि अहाँ पड़ोसी के नाम थोड़े कहबै? हाँ, सब ठीक छै, ठीक हाँ, छै। की भेल? हमर नाम भेल बी के कामत जी। बी के काम? हाँ। अहाँ जानै छियै बी के मतलब की भेलै? अहाँ बता दियौ कि की नाम भेलै बी के मतलब। अयो, ई सब पूछै छै तऽ बी के के मतलब फुल नाम कहबाबै छै हमरा, तहन हमरा हमरा से तऽ फूले नाम कहबै तहने ने सब जानथिन ग। ओ। कहियौ। ठीक छै, तऽ हम बताबै छी अपन फुल नाम। अहाँ कहियौ। बी के का मतलब वीरेंद्र, जी, के का मतलब कुमार। अहाँ सब जान गेल हेबै, ई वीरेंद्र कुमार भेलखिन ग। आ देखियौ ई की करले छै ग। तऽ ई अहाँ सबसे पहिले ई बताउ जे नया साल मे शुभकामना सबसे पहिले किनका देलियै ग? ओहो गप हमरा सब बुझै छै। ई बात तऽ सब जानथिन ने। ओ। बता साहब दियौ, सब कोइ देखै छथिन ग, सब की सब केओ जानत। साहब, बात छै ने। ठीक छै, तऽ नया साल के हम जनता के शुभकामना दै छी और तहन अपनो के शुभकामना दै छी। जी जी, धन्यवाद भऽ गेलै, धन्यवाद छी ग। सब हमर कहैके मतलब सबसँ पहिले अहाँ किनका शुभकामना देलियै? ओ तऽ हेयौ, तहन के नहि बुझै छियै अहाँ? नहि बुझै छियै, कहि दियौ। अरे तोरी, कहऽ पड़तै ने। हँ, कहि दियौ, कहि दियौ। ओ तऽ बीबी बुझै छियै? बीबी? बीबी यानी कनिया। पत्नी, कनिया। कनिया, ओ अच्छा अच्छा, बुझलो बुझलो। पहिले कहैके मतलब जे सबसँ पहिले अहाँ शुभकामना अपना कनिया के देलियै ग। हाँ। आ तकर बाद किनका देलियै? ओ हमर चुनुन मुन छै बच्चा। अच्छा अच्छा, बौआ बुच्ची के देलियै ग। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। और तकर बाद सुना दै छी अकरो यौ। कनि देखाबियौ हुनको कनि। या या, देखियौ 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 देखियौ। हाँ, तऽ अहाँके की नाम भेल गा? कनि मुड़ी उठाबियौ कनि। की नाम भेल अपने का? जोर से बजियौ। हुकुमदेव। अच्छा, तऽ ई कोन उपलक्ष्यमे अहाँ सब ई मछली बना रहल छियै गा? नया साल के उपलक्ष्य में। नया सालमे तऽ मछली तऽ मछली तऽ हम बहुते देख रहल छी गा, तऽ किनका किनका इन्वाइट केने छियै गा? बहुते अहूँ अहूँके मन करिए खायके? माछ देखलहुँ बहुते तऽ खायके मन जेबे करत ने। हैया यौ। मतलब अहाँ बना रहल छियै गा? हाँ। ओ काटि रहल छै गा? हाँ। तऽ एते माछ के सब खेबै गा? यौ, बहुत आदमी छै, बुझि जाइ कतनो छै। नहि तऽ मन होइए तऽ अहूँ खा लेब। अहूँके निमंत्रण दै दऽ दै छी। नहि, रास्ता से जाइ छलहुँ गा, देखलहुँ अहाँ आओर कते नम्बर हम रुकि गेलहुँ गा जे हालचाल पुछलियै, नया साल, नया सालके शुभकामना दऽ दी अहाँ सबके, ताहि दुआरे रुकलहुँ गा। सएह सब पुछलहुँ। माछ देखलहुँ जेरगर तऽ मन भेल हमरो जे रहि कऽ कनि खा लेतहुँ गा, कोनो बेजा है? नहि। ताहि दुआरे पुछलहुँ। तब नया साल आओर सब बताबियौ अपन। नया साल तऽ भगवानके दयासँ 2021 बहुत बढ़िआँ गेल। जी, सुख जी, जी। सुखमय जिंदगी बीतल और आबे वाला समय 2022 भेल, आइसँ शुरू भऽ गेल। जी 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 तऽ हमर चाहै छियै, हम सबके चाहै छियै से बढ़िआँसँ 2022 के बीताउ, जहिना 2021 के जी। बीतेलियै। जी, कहैके मतलब हँसैत खेलैत हाँ। ओहो साल बीत जेतै। हाँ, बीतबे करतै, भगवान के दया रहतै तऽ बीतबे करतै। तहन के माछ छै, नहि बुझै छै कनि जी, जी, जी। पट कट भेलै आका जाउ। अच्छा अच्छा, बेसी बात नहि करबै। नहि किया करबै। बेसी बात करब तऽ अहाँके बनमे देर भए जायत गा। हाँ, चलू, चलू, ठीक छै, ठीक। ठीक छै, तऽ अहाँ सब जे लेलक दूगो पार्टनर से मिलल होगा जे नया साल का यानी 2022 के शुरुआत के दिन करे के लेल मछली खा के शुरुआत कर देगा। एहनो एहनो आदमी सब होइ छै गा। बुरा नहि मानब, कोनो बात नहि। एते से हम अहाँ सबके विदा चाहै छी गा। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।